छतक ढलान। आइ हमरा ससुरारि में हमरा सार के घर के छतक ढलाने आ ताहि में हमरा निमंत्रण देल गेल कि आउ अहाँ देख रेख सेहो करू आ भोज सेहो खाओ। आ अपना मिथिलांचल में गरीबी जे जना होय या पाइ लोक जना व्यवस्था केना होय, हर चीज एकटा उत्सव उत्साह जकाँ मनबैया। जेना देख लियौ एही में आब छत के ढलाने त पाइ के जना चना जतऽ ततऽ से उठा पटक के इंतजाम करिए, लेकिन ओहिमे जे अपना ओहिठाम जे चलन अइ कि जे भोज भात छोट मोट भोज भात हित प्रेम के कर कुटुम्ब के सेहो खियाबऽ पड़े, ओकरा सबके बजाबऽ पड़े, तऽ कर कुटुम्ब सबके सेहो मंगाओल गेल अइ आ हित प्रेम के सेहो भोज हेतै। तऽ अगाड़ी जे चलू जे किछु देखली से बताबऽ जा रहल छी। तभी मिक्सचर मशीन वाला पहिले चालू करऽ से पहिले कहलकै एहिठाम पूजा पाठ करू। पूजा पाठ करै छै तऽ बढ़िआँ अइ, अपना ओहिठाम बुझिते छी कि हर चीजके पूजा पाठ कयल जाइ छै। पूजा पाठ कऽ कऽ एहिठाम चालू केला कहल आब 1100 रुपैआ सेहो दऽ दियौ दक्षिणामे, होइत हबैत 500 रुपैआमे एहिठाम जे से फरिएलै। आब ऊपर छत पर चलू, ओहो ठाम पहिले बेर जे मसल्ला गिरौतै तऽ ओहो ठाम पूजा पाठ केलक। पूजा पाठ ठीक है, ओहो ठाम कहलकै 500 रुपैआ तऽ ओहो ठाम जे से दियौ। एहि प्रकार से चालू भेल काम। चालू भऽ गेला के किछु देर बाद आब नाश्ता हेतै। नाश्ता में जे से घुघनी आ चूड़ा के व्यवस्था कयल गेलै, छोला चूड़ा के। जखन के आब स्टाफ जी सब मिस्त्री आ ई जे से लेबर सब देखलकै, कहलकै बाप रे बा एते गर्मी में छोला चूड़ा, नहीं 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 हम सब नहीं खायब। तब की केना की कयल जेतै। मेन मिस्त्री तऽ इएह बात कहने छलै कि छोला चूड़ा भऽ जेतै, लेकिन आब लेबर सबके नखरा करल कि नहीं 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 हमरा सब नहीं खायब, दहीके व्यवस्था करू। आब घरबैया कहि रहल कि जे मिस्त्री कहने छल हेड से हम व्यवस्था केलियै, आब तुरन्ते कतऽसँ दही औतै। लेकिन जे से ई सब नखरा करल कि नहि, चाहे आधा घंटा लेटे से कोनो बात नहीं, लेकिन दही तऽ लाबऽ। ओना जे हेड मिस्त्री ठेकेदार अइ ओ कहियो रहलै हो न कोनो बात नहीं भऽ जेतै, अखन छोले चूड़ाके नाश्ता चलऽ दहऽ, भोजन बेरमे जे हेतै दालि भात पापड़ तापड़ जे जेना हेतै दही तही ओहिमे सब भऽ जेतै ने। लेकिन ई सब नहि मानऽवला अइ, घरबैया मजबूर अइ, दही लाबि कऽ व्यवस्था कऽ कऽ आधा घंटाके बाद भोजन करू ल आराम से। ई सब बरियाती जेना आयल रहे भोजन केलक आ दही आबि गेलाके बाद एहन बात नहीं कि छोला नहीं खेलक। आ मने मने हम सोचि रहल छी कि हे पहिले तऽ कहै छलियै अहाँ सब गर्मी में छोला खराबी करती, लेकिन आब फेनो केना कऽ लऽ लेलियै हे। तऽ दही के बाद ऊपर से फेन छोलो सुरकल, लेकिन की करते ये किछु बाजि तऽ नहि सकै छी किया तखन काम लेकिन एकरा सबसे। भोजन के बाद सुस्ताइत सुस्ताइत प्रत्येक आधा घंटा पर गुटखा दियो, राजनिवास दियो, चिबा रहले, काम चलि रहले। लेकिन की करते घरबैयो के मन ककुलता में रहैया केनाहु कऽ ई घर तैयार भऽ जाय। ऊपर इंद्र भगवान के सेहो मनबैत रहैया कि अखन वर्षा नहि लभऽ, मौसम सही राखऽ, आ नीचा जे है से लेबर मजदूर के सेहो खुश कऽ के रखने रहैया। तऽ ई भाव आ ई बात होइ छै अपना मिथिलांचल में। ओना देश विदेश में बड़का बड़का सेठ बड़का बड़का बिल्डिंग बनबैया, लेकिन जे भाव आ जे विध व्यवहार अपना ओहिठाम रहै छै से आन कतौ नहि देखऽके मिलत, ई हमरा लागि रहल अइ।